कहाँ क्यों अबै छै पानिओ पड़ऽ लगलै। हटिया है आय हटिया छै। चल जाओ। ओ ठीके कहलहुँ, हम तऽ भूलि गेल छलियै हटिया छै। अच्छा ठीक छै, हे देखै छियै मेघ उठल छै आ ई बूंदा बूंदी भऽ रहल छै। एहने मौकाके फायदा उठा के उलकबा सब जते होइ छै से गाछीमे पहुँच जाइ छै आ ओ की कहै छै आम तोड़ि लै छै। से अहाँ ये रहू तऽ हैया साइकिल छै छियै हम रखने, झोरा छै हम जाइ छी अपन कने साग सब्जी लऽ अबै छी बुझलियै। आइ बृहस्पति हाट छै बुझलहुँ ने, एहन नहि जे बात में क्यों लगा दिया सबटा आम तोड़ि लिया अहाँके। नहीं लगे तो नहीं, लेकिन हम बैठे ही। हाँ बैसू, हम जाउ तऽ। जाउ ने। ठीक छै जाइ छी हम। कलकतिये आम बड़ फड़ल बहुरिया। आम ताम नहि पकै छ अखन केना पकतै, अखन तऽ रोहिणे चढ़लै। रोहिण चढ़ि गेलै। हाँ अचार तचार ले कनि दैतऽ तऽ बढ़िया छलै। हमरा नहि कहू, अपने के कहबू गेलै हटिया। हटिया गेलै? हाँ। लोकहा हटिया? हाँ। अच्छा अच्छा, हमरा नहि चिन्है छहक? ना अखन नहि चिन्हली। पर घर छै। ओ धत्ता पर तैयो नहि चिन्हली। मास्टर साहब हमर मित्र छै। अच्छा अच्छा बतबै छलै। हाँ अच्छा ठीक है, ओकरे से मांगि लेब। नहि कोनो हर्जा, हम कनिया बहुरिया से अनेरो नहि बेसी मुँह लगबै छी, कलयुगक जमाना छै, किछु बाजि देल। ठीक छै ठीक छै ठीक छै, हम जाइ छी जाइ छी, हमहूँ जाइ छी हटिए। पार्टनर। हाँ। की कर आम देखै छी कते फड़ल छै, जाइ छी हम ओहि छै गाछीमे, एकरा हम जे छै गप पे लगेबै से काम करी। एहन नहि कि देख ले तऽ मारैयो नहि लगे। हे एकटा बात करियौ पार्टनर, जाके ओकरा खूब बढ़िआँ से गप में लगैया, ताबत गप में ताबत हम आब। हाँ हाँ हाँ, हम जाइ छी गप पे लगाबै आ तू आम तोड़ी। एकदम आइ एक एक झोरा तोड़बै, कम नहि तोड़ऽके छै। झोरा झोरा नमहर छ कते छै? ओहिसँ एक झोरा। हाँ भऽ जेतै भऽ जेतै, अचारो ला भऽ जेतै आ गुड़ियो देबै ओकरा। चलो चलो चलो। हे झोरा ला ला झोरा ला। यहाँ तोड़ि लै छियै। ओ नजदीक में छै, ओने से घुरा। नहि नहि, ई तोड़ि लै छियै। नजदीक में छै, ओने से घुरा। जाइ खुमा जाइ खुमा जाइ घुरका, चल पहिले तोड़ब। ठीक छै ठीक छै। भौजी की भेल? की करै छी भौजी? आम ओगरे छै, देखै छियै आम पूरा गिर गिर गिरे छै, देखै पकै छै आम? अखन तऽ रोहिणे चढ़लै। आरो तोरी और समाचार बढ़िया छै ने? सब ठीक है। धिया पुता के? हाँ सब ठीक है। भैया के नहि देखै छी, भैया कतऽ गेल यऽ? हाँ घरे पर रहै छै भैया, धिया पुता के देखैत रहै छै, माल जाल के करैत रहै छै। अहाँके गाछी भेज देलक? हाँ। अरे कहलू जे आम जे दैतियै जे अथी ला अचार ला, चाहे गोड़ियो दैतियै अचारो ला दैतियै, बुझलियै कि नहि? तऽ हमरा नहि कहू, अहाँ अपना भैया के कहबै, अहाँके भैया बड़ खिसियाई हमरा मारऽ लगतै। ई तऽ भैया नहि देतै, अहाँ देबै ताहि दुआरे कहलहुँ जे अहीँके कहै छियै। ना बुझि जेतै। और कोइ छै बौआ यार? कहाँ कोइ छै, कोइ नहि छै, कतौ छै देखियौ, कोइ कतौ नहि छै, कोइ कतौ नहि छै। या पुछलू जे अचार लए जे छै, बुझलियै? ला तऽ बड़ खड़ा लगे झाँटै छियै, तेना हम सबटा आम देले तोरा कौचबी धरा दियौ। Oh no! बेमारी वाला तोरा लकबा हम धरा दे या तऽ पेट हम कौचबी धरा दे, कोरोना ढुका दे या। सब गोटा के नमस्कार प्रणाम। अपन पहचान कॉमेडी चैनल अपन पहचान चैनल के तरफ से कलाकार सब छथि। तऽ हे सावधान अहूँ सब, अहिना आमक गाछी में आइ काल्हि उलकुबा सब घूमैत रहै छै, बात में लगा दे तऽ 2 4 टा 10 टा एक झोरा आम तोड़ि ले, से सावधान। आ हे चोरी करनाइ महापाप होइ छै, ताहि दुआरे ई ककरो एकटा मनोरंजन के रूप में देल गेल ई कॉमेडी। अहाँ सब कोनो दोसर तरह से नहि सोचबै, कि मनोरंजन तरह से सोचबै आ मनोरंजन लेब, सबसे इएह आग्रह करब। आ चोरी केनाइ तऽ बुझिते छियै सबसे बड़का पाप होइ छै। धन्यवाद। आ ई कहाँ कहलियै लाइक सब्सक्राइब करै ले? ओ तऽ अहाँके काज है, अहाँ कहियौ। तऽ हम अपन पहचान चैनल, अपन पहचान कॉमेडी, अपन पहचान डीजे, अपन पहचान न्यूज के तरफ से समस्त कलाकारके ओरसँ सब केओके हम प्रणाम करै छी आ सब केओ लाइक सब्सक्राइब करबै। अहूसँ नीक नीक सुन्दर सुन्दर कॉमिक आ कॉमेडी गीत सब कुछ हम देब। नमस्कार, प्रणाम करै छी। It's the motherfucking Eagle Double G. Snoop Dogg.